नहि तऽ हम बेचैन छल कि अहाँ कखन एबै सोचो। की कहियो, तू एको बेर हमरा कहबो नहि केला जे हमर घरवाला घरे पर है। हैं? अहाँ ओकर टेंशन नहि लिअ, हुनका दूधमे अथी नींद वाला गोली खिया कऽ सुता देने छी, नहि जगतै। ओ नींद वाला गोली खिया के सुता देने छियै? वाह, लेकिन दिमाग बढ़िया लगबै छी ने। एक बात कहू? कहू ने। अहाँके याद नहि अबैत रहैए की हमर? अरे केहन बात कहै छी, अहाँके नहि याद करबै तऽ केकरा याद करबै? आँय, कहै छी कि हमरा तऽ अहाँ बगैर नींद नहि होइत रहै आ पता है सबेरे से खाना नहि खेली, एते याद अहाँके अबै छल, मत पूछू। हमरा की अहाँ बिना नींद अबै है? आँय? एहन बात नहि बोलू अहाँ, पहिले कहि दै छी, याद आबित तऽ हम अहाँके बोलैती रहा, अहाँ नहि अयतियै। अरे हम तऽ अहाँके घर परिवार के डर से हम नहि अबै छी, जे तोरा सबके पता चलि जेतै तऽ की कहतै। अहाँ बुझै छियै, हमरा अहाँ बगैर तनिको सनी मोन लगैए? मोन छटपट छटपट करैत रहै कि हम अहाँसँ कखन मिलू। दादा हो दादा, दादा हो दादा, दादा हो। तोरा रोज हमरा स्कूल पर से आनऽ पड़ैया। ओ तऽ अनबक नहि। तोरा आब कते अथी भऽ गेली ने। यौ दादा, लुका लुका लुका। यौ दादा, तोली बनी देखक बाबू तीनू के छूते हो। खाली सुतै में लागल रहै छै। दादा हो, हमर माय ने देखाई दे रहल छै। अरे बा, जानू हमर बेटा आबि गेलै ये। बाप रे, फंसा देली अहाँ। आँय, अहाँके सोचि समझ के हमरा बजाबे के चाही ने। कहै छी अहाँके बेर बेर हमरा घर में नहि बजाउ। अहाँ बगैर हमरा निमन नहि लगै छलै, ओहिके चलते बोला ली तऽ पढ़े गेल छलै स्कूल। फंसि गेली हम एतऽ, फंसि गेली। आब केना निकलबै हम घर से बाहर? आँय, अहाँके कहै छी कि गाछी वृक्षी में मिलू, हमरा घर में नहि बजाल करू, तऽ घर में बजा लै छी। रुकू ने, देखै छी कि नहि है। दादा हो, आओ हमरा चल छी स्कूल में चाबची देलके। तऽ पढ़ाई में तेज छी तब ने देलकै। हाँ, कबिल काम लिख के दिखा देलिए, 1 2 6 6 तक लिख लिए, तो कल के चाबच चाबच आना ना केलके। की करिए हम, की करिए? हाँ, हमरा बहुते ये हमर हमर बेटो आबि गेलै स्कूल से, हमर ससुरो है। एक बात करू, हाँ चलो मैं करू, जल्दी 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 भीतरी में जाओ। मैं बुझा बुझा बाहर में बाबू छुतल है, आता मैं छुतल है, देखा देखा दादा। अरे तोरी के हरदम सुतले रहै छै, कोनो काम धाम ने। गे मैं ये गे छुतल छै मत की। हाँ, सुतले रहबै। आँखि लागि गेलै अंकल साँझ के। आँखि लागि गेलै? आँखि लागि गेलै, काम बेर में आँखि लागि जाइए। अब चलू काम कर, चलू बाहर। हाँ हाँ। बात कर ले यार। ई किया सुतल छै ये? मोन दबै के। मोन दब छै? हाँ, केना कहिए जे हम दूधमे निशाके दवाइ खा कऽ पिया देने छियै, सुता देने छियै के दैया। बाप रे। अच्छा हमरा बैग लाखै दे आ कनि बैग रे। लब ना, हम बैग धोएब छियै। रे। हम उठले। बैग धोएब छियै। जा, उठ ओने कोनै छै कनिया। हाँ बाबूजी। एक गिलास पानि लाउ ने। ठीक है, लबै छियै। दे बाप रे। दी दादा के। ए! जल्दी चल। उठले। हम बैग ताकै छियै, बोली बैग कतऽ हे छै नहि कहै कतऽ रखलियै छै कतऽ। हमरा बुझाइ चौकिए तरमे हेतै हमर बैग। हँ, चौकिए तरमे। ए बेटा, तोहर बेल्ट खोजै छी ना? हाँ। हाँ, एल्बेस्टर पर, एल्बेस्टर पर। एल्बेस्टर पर? हाँ हाँ। मत के ना तऽ एल्बेस्टर पर क्या लागि दै? बाप रे बाप, बचली ये। हाँ। ठीक से छी ना? बाप के आलूआ, ठीक रह। देखै छी घामे पसीना एकदम भीजल छी, गर्मी से हालत खराब है। कता तू फंसा देला हमरा। कथी कहू, हमर ससुर, हमर घर लड़ बेटा सब अंगने में। अहाँ एथर पर रहू, बैग में केना निकालिए? तो हम फंस गेलिए, बाप रे। ए उठ रे, उठ रे, उठ रे। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप करै छी, अन्ना कहियो सुतै छली तू? साइ सुति रहली हैं? की कहिए बाबू, कहलिए अपना घरवाली के जे गिलास दूध पिलाओ, आ से दूध पीते माता जे हमरा माथा में चक्कर हाँ तऽ दिए कहियौ लागल। ने, चक्कर लागे तऽ हम ओहिमे दवाइ घोरि कऽ पिया देलियै अहाँके। ए, से अहाँके कहलहुँ हन, से कहलहुँ जे किछु मिला देलियै ओहिमे? जखने देलियै तखने से पिलियै कि हमरा माथा में चक्कर दिए लागल, तखने से सुत सुतले सुतले रहि गेलियै। किछो कनिया दऽ देलियै से? किछो केना देबै, गरम दूध देलियै पियला, थाकल मारल रहलै, सुति रहलै, कि हम ओहिमे कथी मिला देलियै? कहाँ किछो कहै छौ हम दऽ देलियै? तू तऽ के झूठे दबै के शक करैत रहै छी। बुझा पिलियै दूध तक हम पानी के नाम लियै आँय, तखने से होय लगल ना। काम धाम नहि छै बथान पर आँय? बाबू जा, अखनी हमरा कन सुते दऽ। चल, हमहूँ जाइ छी आ तू हो चल। तू जा ना हमरा आराम कऽ दे ना। आराम की करत? जाइ छी घर में आराम करे ला। अरे बाप रे बाप रे बाप, जेना बुझाया भक लागल है, भक लागल है। हटू ये हटो। ये जाओ ना बथानी पर। बुझियो ये हमरा घर में दे दू ना, घर में सुतब। घर में भी सुते के नहीं है, साँझ के टाइम माल के जाओ सानी पानी करबे जाओ। बुझियो बुझियो। चल चल बथानी पर चल, काम धाम होतो। ठीक है चलो चलो चल। आ तो रही त फेर तू सुति रहमे, चल साथे। बाप रे बाप सब गेले अब बचनी। ये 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 सुनू ना, ये निकलो निकलो बाहर निकलो, सब चल गेले। हमर सासु हमर घर आ गेले बथानी पर, जल्दी निकलो। बाप रे ये हमरा कारण अहाँके कते भेल ये पित के पसीना पसीना पूरा हो गेल छै। सॉरी हमर सुना, बाप रे बाप पूरा पसीना पसीना हो गेल हमरा चक्कर में ना गलती, सॉरी। हाँ बैठू बैठू, हम के बिना हो छै। पहले स्प्राइट पीबै? अरे कुछ नहीं पियब, कहीं देर और रही त हमर दम एक जेना बुझा के घुटत जाइ छै। अब कथी कर, हमरो तनी पता चली कि आबि जेती बुझलियै। हम तऽ देखले अपना घर लाके दूध में दवाई नींद के मिला के सुता देने छलियै, हमरा की पता जे हमर बेटा चलि एतै स्कूल से। आब लेकिन हम घर में नहीं आ कहियो भेंट करे ला, बुझलियै? गाछिए वृक्षी में ऐसन जंगले बात झाड़ में नहीं भेंट बोलियो करब। ना। आँय? अहाँ नहीं एबै तऽ हमरा एको रत्ती अच्छा लगतै? ई बताउ तऽ। अरे तऽ गाछी वृक्षी में भेंट करब ना, घर में ना। गाछी वृक्षी में तऽ आरो कोई ने कोई देख लेतै। कोई नहीं देखते, अड्डा अपना सब बना लेबे, ओते पर दुनू गोटा प्यार मोहब्बत खुल के करबे। सच में? सच में। रोज मिलबै ना? हाँ रोज मिला। सुन कथी कहै छै के कहीं आब ने कोई चलि आबे, ऐसे अच्छा निकलू। ठीक। यहाँ निकलू, हम साँझ टाइम में गाछे तरफ आ रहल छी। हाँ? ठीक। चलू। बाप रे बाप। अरे तुली बहिन ई के मलदाबा है, हमरा मैच गला मिल रहल छै। अच्छा से रंग के। ठीक है चलै छी। मैं हाँ ई के मलदाबा छलै जे अपना घर में आयल छलो आ तोरा छै गला मिलै छलो? कहाँ गला मिले छलो, तो अभी आले या। अभी एलै? हाँ बिजली बिल लेबे, बिजली बिल। बिजली बिल? हाँ। अगे बिजली बिल तऽ काल्हि कुना काटि के गेलै ने गे। हाँ। बिजली बिल ना, कागज लेबे आयल छलै, कागज। ए बिजली बिल वाला कागज तऽ हमले हाथ के देने छलै उ मलदाबा, तब ने हम दादाजी के देलियै। ओ भूल गेली भूल गेली। 274 रुपया के बिल आयल छलै। पंखा ठीक करे, पंखा ठीक करे। पंखा ठीक करे? हाँ। गे कथी ले खेल के ला छै? पंखा कखन खराब भेलै जे ठीक करे ले आयल छलै? ई के मलदाबा छलै? मर्द पंखा में शॉर्ट लागे छलै, मिस्त्री छलै, बिजली मिस्त्री। बिजली मिस्त्री छलै? हाँ हाँ। अरे बहिनी हमले छिकबै एखन, एखन ते कोई नहीं छलै मलदाबा, एखन ते तुरंत रे बेटा रे बेटा। चला हमरा बैत नहीं मिलल, हम जाइ छी बाबू से पूछे ला बैत कतऽ राखने एखन, कतऽ गेलै बाबू बता ना दीज। हाँ ठीक छै हम जाइ छी। हे भगवान बाला से हटनी, अब की होती नहीं होती, जाकर कहीं कहीं नहीं देबे अपना बाबू के। बाप रे। एहन घास के ख्याल नहि होइ छौ, आ कखन भेजलियै ढोरबा के आ से अखन तक नहि आयल। बाप रे बाप, खो खो ले खो, अखन तक नहि होइ छै। हाँ की खो। दादा की कोले छह? ई दै छै सानी के कनि मिला दै छियै। दादा हूँ। हाँ एगो बात कहिया। बाज ने, की बात छै? कखनो नहीं ने कहबक। नहि हम नहि कहबै बात। मला मला कहलिया दादा। हाँ तब जाक कहलिया दादा। हाँ अपना घोल में कोन दिन मलदाबा आयल छलै आ हमरा मैच मिले छलै, अन्ना को के गला मिलल के। अरे तुरी के अन्ना को के गला मिलल का? हाँ। केहन केहन छलै? उ मलदाबा छलै दादा हो। हाँ गोलका मलदाबा छलै आ लंबा मलदाबा छलै आ मोटे मोटे छलै। खूब मोटेल छलै? हाँ। अरे तुरी के आयो दादा यार केना केना कोले छलै, की कहिया तोला, हमरा तऽ कहलो नहीं जाया, लेकिन हमरा एको लत्ती ई सब चीज नहीं निक लागैया। तऽ केना हिम्मत भऽ गेलै से नहीं कही, अपना घर में ककरो हिम्मत होइ छलै घुसै के? किया ना हम पुछलियै ना हमरा जे हाँ। छे ई मलदाबा के है के? हाँ। की कहै छलै हमरा झूठे के बिजली बिल काटे वाला है, जे कि बिजली बिल काटे वाला काल्हि कुना आयल ओ छलै तऽ ने। काल्हि आयल छलै बिजली बिल काटे वाला। आ लच्छी दऽ दऽ के गेलै ने। हाँ। तऽ हमरा झूठो की कहै लच्छी दै लए आयल छलै, कखनो कहै बिजली बिल काटे लए आयल छलै, कखनो कहै पंखा ठीक कऽ लै लए आयल छलै। अरे तुरी के तोहर में बहाना मारै छौ। हाँ। ओहो यार लेकिन दादा हमरा ई सब ठीक नहीं एकरा तऽ लागैया। बहिन हम की ने हम बतेबै से कहि दै छी। हम यार नहीं हेतै तऽ हम एतऽ लबो नहि करब, फुआ गाँव चलि जायब, ओते रहब। हमरा नहि नीक लागैए ई सब कलै तऽ। ई की तू बाजै छै फुआ गाँव चलि जायब? से तऽ हमहूँ बुझै छियै, हमरो नहि नीक लागैए ई बात सब सुनला से, तते ने टेंशन भऽ गेल से नहि कहियौ। दादा, लेकिन ककरो नहि कहिया, बुझलक? आ छलको के बाबू के तऽ बतेबे नहि केलक, नहि तऽ माय के मारि देतै। केना ने हम कहियै? तूहे बाज, केना ने हम कहियै ई बात? नहि, डर लागैए हमरा। ई बात खराब भेलै कि नहि भेलै खराब? खराब तऽ भेलै, लेकिन हम नहि तोले कहै छै, हमरा लाज लागैए कि हम केना बतैयै ई सब बात बाबूके। से सहिएमे लाज लागैत हेतौ। छोट सिनमे ई सब देखबही खराब काम केनाइ, तऽ ओहिमे लाज नहि लगतै? उएह बात है ने। हम देखतियै फ्रंट पर सीधे बच्चे ठठा दितियै हम ओकरा, छोड़तियै हम थोड़े। चला ना। आ कलिया बाबू कतऽ गेलै? गेलै घास ले। के माल बाधे दिस गेलै हन, अखन तक कहाँ एलै हन। बुझा चला ने, एक मिनट देखै छियै, बाबू के हेतै तऽ कहि देबै। तू तू यहाँ कह, हम नहि कहबै दोले। अच्छा, हम कहि देबै। चल तऽ, देखै छियै की। चला बाबू, हमर बाबू सोना, पता है घरे मिले छलियै केना हमर ससुर चलबै छलै, हमर बेटा चलबै छलै, आ एतऽ पर तऽ बुझै छी कोई कतऽ नहीं, अपना दुनू कोई के प्यार करे से कोई नहीं रोकते। ताहि दुआरे ने कहली कि घरमे नहि मिलैके है, अपना सबके बने बाधमे मिलैके है। खुल के प्यार अगर करे के है ना, तऽ गाछी बिरछी बन बाधमे मिले, कोई नहीं रोके वाला, नहीं टोके वाला। है ये हमर मन करे कि अहाँके कंधा पर सर धऽ के सो जाए। अरे तऽ सो जाओ ना, केना लगैया? आत्मा के शांति मिल रहल है, बुझाइ छी कि हम चांद के देख रहली आ चांद हमरा देख रहल है। सच में? सच में। एनाहिते सुतल रहू आराम से की। हाँ, ये सुनू ने, कथी कहै छै की? अहाँ बगैर ने हम तनको नहीं रह, हमरा से शादी कर लिअ। हमर उ मर्दवा हमरा नहीं पसंद है एको रत्ती। अरे शादी तऽ करबे करबै, घबराइ कथी लए छी? आँय, कोनो चीजके हम कोनो कमी करै छी? हर सुख अहाँके दैते छी, हर शौक पूरा करिते छी, आब कथी चाही? अब वही बतैया, हर सुख हरत अहाँके नहीं देखै छी, एक मिनट एक सेकंड नहीं देखै छी ना तऽ हमरा पागल जैसन मोन होय लगैया। अरे समझलियै? पागल होइके जरूरी नहि, पागल होते हमर दुश्मन। एतऽ प्यार करे ला ली हम, पागलपन करे ला नहीं की। नहीं, चलू ना, हमरा से शादी कर ली, हम अहाँ बगैर नहीं रहब। अरे तऽ हम कहाँ अहाँके बगैर रहब? अहाँ हमरा बगैर नहीं रहबी, हम अहाँके बगैर नहीं रहब की। एक बात कहू? कहू ने। हमरा अहाँके प्यार के केकरो नजर नहीं लागे है ना? से तऽ ठीके कहै छी अहाँ। नजरियो न लागे, नजरियो न लागे, मोरे कनिया को नजरियो न लागे मोरे। ये ई कोन छड़ा छौड़ी है? अरे बाप, ई तो हमर कनिया बुझा रहल हन। ये अहाँके मगर बोलेलियै गाछी में चलेली कते नहीं। चाबास चाबास, खूब मिल, खूब मिल गया छियातरी, खूब मिल तू। आय आय गे, घर वाला से मन पूरा नहीं हो यार भता तू रखने छी। हम्म, ए कहां चल तू? कहां चल रहा? कहां चल तू? के छा तू रे? के छा तू? की आय बात? की बात? हमरा बस की चक्कर चल तोरा? की चक्कर चले हौ? से अपना बहू से न पूछी, हमरा कथी कथी कहै छै? गए बेशर्मी गए के शर्म विचार नहीं होई है निर्लज्ज जी बेर्लज्ज जी। आय घर वाला छै तू यार भता तू रखै छै गए, यार भता रखै छै। बाप रे बाप, घर के इज्जत के तू जे बेटे घर पर लागल छी, बेटे घर पर लागल। फेर ओकरा तू किया मारै छी? ओकरा तू किया मारै छी? हाँ? तमीज से बात कर। ओकरा मने मार नहीं सकै छी। तमीज से ओकरा पर बात अगर हाथ कर। उठेबी तऽ सोच ली तोरा हम मार देबू, कह देलियो हम। ओकरा तू कुछ नहीं कर तोरे सकै छी। संसा छा सब जे है मोगी छोरी के फेरी में रहै है, आ मोगी छोरी के जिंदगी बर्बाद कऽ दे है का। अरे मुंह की तकै छी? हमरा अहाँ के बीच में ई कांटा जकाँ गड़ि रहल है, एकरा मारि ई दिअ। दरार बनल है, एकरा हमेशा हमेशा के लिए खत्म कर दू मारि के। मारू। हमरा चप गर्दन चप। एकरा गर्दन चाकू न कैसे मारू, एकरा हमेशा हमेशा के लिए खत्म कर देबै। अरे चोरी के मत कमल दबा छलै। नहीं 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 नहीं, बाप रे बाप। भगलक भगलक, मार देबै छाल के, कपाल फैल देती है तो। बाप रे बाप। तू किया छोड़ देला बाबू? छोड़ के किया छोड़ देला? आय ये सबसे गलती है के ई बेशर्मी मोतिया के गलती है सबकी। ककरो लाज नहीं हो जाए, आय बेटा सब जवान हो गेल, बुझाया तब नहि होइया अखनी औलाद। एखन को सारा विचार नहीं तोरा, डूब के मरे चुल्लू भर पानी में। बाप रे आय, बाप। जकरा एकटा बेटा रहतै, घर वाला रहतै, से मुंगी के एहन चरित्र, एहन चरित्र होतै गाय। नाम भाई के बेचा देलक, हमर नाम गिरा देलक, मोने हमरे मरि जाओ सनी, मरि जाओ हम ही। आय असली रूप तोर देख लेलो, असली रूप। केहन चल चल बाबू अनंता घर में मिलो चली। हमरा ओ माफ पूछलिए कर तो गाली दिया। कथिए बा। हट कर, हट कर। रे मार मार जाय सनी, मार माफ करिए तोरा गाय। मार। तोरा बुझे के चाही कि औरत घर के इज्जत होय है। जते घर में ओते इज्जत लोग कयल जाय, लेकिन तू चरित्रहीन भ गेला, वाह। चरित्रहीन। हम प्यार के चक्कर में एते आनर हो गेल छलिए जे हम जान तोरा बेटो जुआने छै हमर गोर वाला। प्यार के चक्कर में आना भेल छी तू, हमरा माफ प्यार के कर चक्कर में। दिया। कोन चीज के तोला आई घर में अब कमी आई होइ हम छौ? एहन गलती नहीं करबे, माफ कर दिया हमरा हट कर। बाबूजी। हट कर, हम तो पूरा बुढ़ा मार दूं, पेट्रोल छिटाई के लगा दूं। आप अगर चाहे मार हमरा सब मार के दिया भूल चाहे जाए। कुछ, मगर माफ कर दिया बाप रे बाबूजी। बाप। बाबू एकरा गार्जियन के फोन क के बजाबा आ एकरा कहे त चलो जेतै, हम एकरा नहीं रखबै। नहीं बाबूजी, नहीं रखबै हम। हम नहीं जेबै अपना यहाँ, हम अते ही रहबै। बस चलो ना, औरत के हम अपना घर में पनाह नहीं देबै हम। हम न केहन बुझै भऽ गेला? छियै। तोला आई घर में कोन चीज के कमी पड़लो गे जे एहन काज करे पर उतल गेला तू? आब बेटा आज तक नहीं जानलिए जे हमर बहू एहन काज करतै। एहन में तो हम जानबे न कर छलै, ई कंगा भैया ना काम धाम करत से। जकर बेटा, जुआन माफ जुआन कर बेटा दे भऽ बेटा। जेतै, जकरा अछैत पति लेतै से औलाद ना करतै, एहि चले एहि तरह के छिचा बिचा लगतै। आय देखलिए दर्शक बंधु अपने सब, देखलिए हमरा कनिया के छिछा बिछा। कते बड़का विश्वासघात हमरा संगे केलकै। एहन एहन नहीं करबाक चाही, एहन नहीं करबाक चाही। पति के संगे कखनो धोखाधड़ी नहीं करे के चाही। जकरा यहाँ जे हाथ पकड़लिए हन, जकरा संगे यहाँ जिंदगी साथ जिए मरे के कसम खेलिए ना, ओकरे साथ रहबाक चाही। ई नहीं कोनो पराया मर्द के संगे। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर पत्नी केलक ओहन गलती भूलो के नहीं करब।